नमस्कार। नव वर्ष के बहुत बहुत शुभकामना के साथ साथ अपने सबके आई सुसंबत 2079 और ईस्वी सन 2022 14 अप्रैल आई हमरा अहाँके नूतन संवत्सर वैशाख के एक गते और विक्रमी संवत के हिसाब से आइ से हमरा अहाँके नया वर्ष में प्रवेश करऽ जा रहल छी। आइ अपने के एकटा विशेषता और छै कि आइ बृहस्पतिवार दिन आइ नया संवत्सर के लेल बहुत ही पुनीत और बड़ा ही सुंदर मानल जाइ छै। बृहस्पति हमरा अहाँके गुरु के रूप में हम अहाँ गुरुवार या बृहस्पतिवार भी कहैत आ रहल छी। ताहि अनुसार हरेक साल के तरह एहि साल जे है से अपने सबके लागि विशेष खास करके 2079 साल हमरा अहाँके लेल केहन रहत, एहि देशके लेल, एहि राष्ट्रके लेल, पड़ोसी राज्यके लेल, राजनीतिक व्यक्ति सबके लेल, विद्यार्थी वर्गके लेल, महिला वर्गके लेल, पर्यटन क्षेत्रमे आर्थिक उन्नति के साथ साथ अनेक प्रकार के समसामयिक विषय पर अपने सबके लेल आई ज्योतिषीय आकलन के हिसाब से, आध्यात्मिक और ज्योतिष के हिसाब से हमरा अहाँके ई वर्ष केहन कहैया तथा समष्टिक राशिफल मेष से लेकर के मीन तक बारहों राशि के राशिफल एहि वर्ष में हमरा अहाँके लेल की की उपलब्धि भऽ सकैया और जीवन में की की उतार चढ़ाव आबि सकैया ताहिके सटीक विश्लेषण ज्योतिष के आधार पर आइ अपने सबके समक्ष में प्रस्तुत भऽ गेल छी। आइ हम संतोष कुमार पांडे अपने सबके लेल शुरू करी आइ के दिन के पंचांग से। आइ चैत्र शुक्ल पक्ष त्रयोदशी तिथि बृहस्पतिवार दिन रात के 2:35 तक रह तथा मघा नक्षत्र उपरांत पूर्वा फाल्गुन नक्षत्र दिनक 8:19 तक रह। वृद्धि योग तथा कौलव चरकरण रहल अछि। आइ सूर्य अपने के मेष राशि में प्रवेश करता, जबकि चंद्रमा आइ सिंह राशि पर दिन की 2:25 तक रहती। आइ सूर्योदय अपने के 5:41 28 पर है तथा सूर्यास्त 6:20 13 पर आई अपना सूर्य है। अब शुरू करें आय के देश की भविष्यफल के साथ में। आय दिनक विशेषता के हिसाब से आय सौम्य गोल आरंभ भ रहल छै। अभी तक ले हमरा अहाँ के याम्य यानी दक्षिण गोल छले। आइ अपने के वैशाख एक गते सँ संक्रांति के अनुसार आइ बृहस्पतिवार दिन पड़ला सँ शास्त्र में कहल गेल छै किम कुर्वन्ति ग्रहाश्री वेदिक अंतर बृहस्पति। और भगवान गणेश जी महाराज भी कहै छथिन वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। जाहि के आरंभ काल में यदि गुरु के स्मरण कयल जाय ओ कार्य हमरा अहाँके लेल सफलता और उन्नति प्रगति कारक होइत अछि। वही प्रकार से आइ अपने के बृहस्पतिवार के दिन नया संवत्सर के प्रारंभ भेला सँ गुरु के आशीर्वाद और गुरुवार के दिन हमरा अहाँ के नया संवत्सर शुरुआत भेला सँ साल भर हमरा अहाँ के लेल आरोग्यता और आध्यात्मिक क्षेत्र में विकास, आर्थिक क्षेत्र में और अनेक प्रकार के व्यापार, कल कारखाना, उद्योग धंधा, शिक्षण संस्थान और भी जे हमरा अहाँ के जीवन में जतेक भी वर्ग छथिन उनका सबके विकास के लागी आइ हम भगवान से प्रार्थना करैत, ईश्वरी जी से प्रार्थना करैत सबके लेल शुभकामना व्यक्त कर रहल छी। आइ अपने के संवत्सर के हिसाब से 1944 शक संवत तथा महावीर कैलेंडर के हिसाब से 2620 जयंती तथा सौम्य गोल आरंभ और नया सौर वर्ष आरंभ में 2079 विक्रमी संवत हमरा अहाँके आइ शुरुआत भेल जा रहल छै। आइ अपने के घर घर में हम अहाँ नया कलश के स्थापना, घर में भगवान के उत्तम रूप से पूजा हवन, मंदिर यात्रा, तीर्थ दर्शन, गंगा स्नान, बड़ा बुजुर्ग के आशीर्वाद लेना है, गुरु आचार्य ब्राह्मण के द्वारा आशीर्वाद प्राप्त करना है और अपना मित्र वर्ग में समष्टि समस्त रूप में एक दूसरे के प्रति नया वर्ष की शुभकामना और आदान प्रदान हम अहाँ करैत छी। ई हमरा अहाँके शुरू से ही संस्कार रहल अछि कि हम अहाँ नया नया पर्व तिहार के समय में, नया वर्ष के समय में और अनेक प्रकार के शुभ मांगलिक कृत्य के समय में हम अहाँ एक दोसर के शुभकामना आदान प्रदान करै छी, जे हमरा अहाँके पूर्वज भी करैत आ रहल छथिन और ओहि चीज के हम अहाँ निरंतरता दऽ रहल छी। आइ अपने के ईस्वी सन के हिसाब से 14 अप्रैल 2022 ईस्वी सन रहल अछि तथा 2079 वैशाख 1 गते आइ बृहस्पतिवार दिन त्रयोदशी तिथि के दिन आइ भगवान शिव के भी वास माता गौरी जी के साथ छथिन और आइ के दिन अपने के नव वर्ष के आरंभ भेला से हमरा अहाँ के साल भर आरोग्यता और सब प्रकार के सुख समृद्धि प्राप्ति हैत, एहि कामना के साथ आइ शुरू करी भविष्य फल। आइ अपने के संवत्सर 1 गते के हिसाब से आई रही अपने के कुंडली जे तैयार हम कैले छी अपने सबके लेल, ओहिमे सूर्य सिद्धांत और ग्रह लाघव, अर्वाचीन ज्योतिर्विज्ञान इत्यादि ग्रंथ के सहयोग से और हमर अहाँ के जे माता पिता गुरु के आशीर्वाद से, ताहि के आशीर्वाद से हरेक वर्ष पहिलको वर्ष में जे जे हम अहाँ चैत्र 29 गते या फिर वैशाख 1 गते जे भविष्यफल अपने सबके सामने में रखै छी, वर्ष भर में ओकर आकलन होइत अछि और ओहिके प्रकार से निरंतरता अपने सबके प्रेम स्नेह और सबके सम्मान हमरा प्राप्त होइत रहैत अछि। चाहे राजनीतिक वर्ग होय, व्यापारी वर्ग होय, सामाजिक रूप से होय, सब प्रकार के मान सम्मान हमर अपने सबके द्वारा प्राप्त होइत रहल अछि, जाहिके कारण से हमरो हिम्मत बढ़ैत रहैए और अपने सबके सामने में नवीन नवीन बात ज्योतिष के आधार पर, कर्मकांड वेद और ज्योतिष ग्रह नक्षत्र के आधार पर आध्यात्म के हिसाब से अपने सबके लेल नया नया वस्तु हम प्रस्तुत करते रहल छी। आइ अपने के नेपाल के कुंडली के अनुसार आइ अपने के प्रातः 5:41 पर मान्यता अनुसार मीन लग्न में आइ सूर्योदय भेल छै और मीन लग्न में नेपाल के सूर्य उदय भेला से आइ अपने के सूर्य सिद्धांत और ग्रह लाघव के हिसाब से उनकर गणित के अनुसार आइ अपने के ज्योतिषीय आधार पर लग्नस्थ गुरु विद्यमान भेल छथिन। लग्नस्थ गुरु के अर्थ छै किम कुर्वन्ति ग्रहा सदवे यदि केंद्रे बृहस्पति। बृहस्पति यदि लग्न में होय तो ओहि देश में आध्यात्मिक रूप से लाभ प्राप्त होइत अछि। देश में हिंदू राष्ट्र के लागी पहल शुरू है, समूल रूपेण सब तरफ से अपने के आध्यात्मिक रूप से लाभ प्राप्ति है। खास करके सब वर्ग के तरफ से मित्र राष्ट्र भारत के द्वारा बहुत बड़ा ही सहयोग प्राप्ति होगा के योग देख रहा है। मीन लग्न में बृहस्पति के और स्वगृही उदय भेला के कारण नेपाल के लागी अर्थतंत्र में उतार चढ़ाव के साथ साथ मित्र वर्ग और मित्र राष्ट्र के द्वारा भरपूर सहयोग प्राप्ति है, जे के द्वारा इस देश के अर्थतंत्र में सामान्य उतार चढ़ाव के साथ साथ बढ़िया रह और उच्चतम सफलता के प्राप्ति कर। आर्थिक स्थिति में भदौ मसांत के बाद हमरा अहाँ के आव वाला भादो मसांत के बाद बढ़िया रूप से सुधार होवे के संभावना छै। धन स्थान में सूर्य और बुध, मेष लग्न के सूर्य और बुध अपने के धन स्थान में विद्यमान भेला से राजयोग के जन्म दे रहल छै। राजयोग के आधार पर खास करके हिंदू राष्ट्र और राज परिवार संस्थागत हिसाब से चुनाव के दरमियान वर्चस्व में आवे के संभावना भरपूर देखल जा रहा है। धन स्थान में बुध और सूर्य के प्रभाव भेला के कारण, राजयोग बनला के कारण राज परिवार के वर्चस्व, मान, पद, प्रतिष्ठा इत्यादि में वृद्धि है और नेपाल के आवे वाला समय में हमरा अहाँ के लेल एकटा राज सत्ता निश्चित रूप से प्राप्ति है से जानकारी भऽ रहल छै। देश में सत्ता परिवर्तन भदौ के बाद अपने के सत्ता परिवर्तन होबऽ के भी योग दिख रहल छै। तदर्थ सातवां घर के स्वामी बुध जन्म कुंडली में, नेपाल के कुंडली में सातवां घर के बुध धन स्थान में विद्यमान भेला से महिला वर्ग के उन्नति और महिला वर्ग के अपने के वर्चस्व बढ़त। देश में चाहे राजनीतिक क्षेत्र होए, पर्यटन क्षेत्र होए, हमारा अहाँ के आर्थिक उन्नति में होए, महिला वर्ग की विशेष सहभागिता और विशेष रूप से उनकर सहमति रहत, विशेष रूप से उनकर जे है वर्चस्व कायम रहत। एहि प्रकार से पर्यटन क्षेत्र में, पर्यटन के क्षेत्र में भी वृद्धि और पंचम स्थान के स्वामी शनि भेला के कारण अनेक प्रकार के नया नया आयाम और विदेश भी अपने के अनेक प्रकार के नियम सब और एहि देश में एकटा सहयोग के भाव रखता, जाहि के कारण से आर्थिक और पर्यटन क्षेत्र में बढ़िया रूप से विकास होबऽ के संभावना देख रहल छी। छठा स्थान के चंद्रमा, नेपाल के कुंडली में छठा स्थान में चंद्रमा सिंह लग्न के विद्यमान भेला सँ देश के कोनो प्रधान व्यक्ति के, नेपाल के प्रधान कोई व्यक्ति के निधन होबऽ के संभावना भी देख रहल छै, जाहि के कारण से देश के एकटा बहुत बड़का राजनीतिज्ञ क्षति के भी योग देख रहल छै। 12वां स्थान के मंगल और शुक्र के कारण वैदेशिक रोजगार में कनी कमी आबि सकैया, जाहि के कारण से विदेश जाए वाला व्यक्ति सबके लागि, खास करके वैदेशिक आमदनी करऽ वाला व्यक्ति सबके लागि एहि वर्ष कनी उतार चढ़ाव के स्थिति मध्यम स्थिति रहत। देश के महंगाई में अभी बैसाख से कहल जाए तो भदौ से पहले भदौ तक महंगाई में वृद्धि और उच्च स्तर के रहत। अषाढ़ मसान के बाद और भदौ तक मोटा मोटी सामान्य स्थिति रहत। भदौ के बाद देश के आर्थिक स्थिति में सुधार रहत। देश के उच्च स्तरीय जे महंगाई दर छै ताहि के कारण से और खास करके रूस और यूक्रेन के इत्यादि वैदेशिक युद्ध के कारण भी तेल इत्यादि के महंगाई होबऽ के, गैस इत्यादि के महंगाई होबऽ के और सामान्य भौतिक सुख सुविधा में जतेक भी हमरा अहाँके जीवन में आवश्यक वस्तु छै सब में अपने के महंगाई के असर पड़ जाइ छै और ओहि के कारण से हमरा अहाँके सामान्य जीवन जीवऽ में हरेक चीज में अपने के विशेष रूप से उच्चतर महंगाई दर के सामना करऽ पड़त। एहि वर्ष में मंगल और शुक्र 12वें स्थान में और कुंभ लग्न के विद्यमान भेला सँ प्राकृतिक उत्पाद सामान्य रूप से पानी से विशेष रूप से प्रभाव और छठा स्थान के चंद्रमा, ज्योतिष शास्त्र में कहल जाइ छै षष्ठम चंद्र शब्दो मरणापाप संदृष्टा, यानी छठे स्थान के चंद्रमा और 12वें स्थान के मंगल और शुक्र कुंभ लग्न के विद्यमान भेला सँ पानी के द्वारा विशेष रूप से क्षति होबऽ के संभावना यो देख रहल छै। एहि वर्ष में हमरा अहाँके प्राकृतिक उत्पाद में पानी के एकटा बहुत बड़का रोल भऽ सकै छै। दोसर बात कहल जाए तो मंगल अपने के 12वां घर में ताक्षोपी तत्सतरो घातई, यानी यहाँ पर श्लोक कहै छै, अपने के संहिता कहै छै कि 12वें घर के यदि मंगल होय तो देश में उत्पाद, भूस्खलन, भूमि से संबंधित विवाद और पड़ोसी राष्ट्र के साथ भूमि से संबंधित विवाद भी एकटा नया मुद्दा हो सकै छै। यानी सीमाना क्षेत्र के, सीमा क्षेत्र के प्रति भी मुद्दा मुकदमा या ओहिमे संबंधित कुछ विवाद इत्यादि सामने आबि सकैए। दोसर नंबर बात, मंगल अपने के 12वें घर में हिंसा और हत्या के लिए भी उथल पुथल के लागी, राजनीतिक उथल पुथल के लागी और देश में अराजक तत्व के वृद्धि के लागी भी एकटा बहुत बड़ा कारण होइत अछि, जाहिमे मंगल अपने के 12वें घर में शुक्र के साथ विद्यमान भेला सँ देश में कनि उथल पुथल और अराजक तत्व के वृद्धि भी आयत। देश के सीमा सुरक्षा के लेकर के भी कनि विवाद सामने आ सकैए, जाहि के कारण से देश के प्रशासन के सचेत होबक चाही, देश के गृह मंत्री के और गृह मंत्रालय के तरफ से अच्छा सपोर्ट होबक चाही। देश के प्रति एकटा अराजकता तत्व नहीं बढ़े, जाहि के लागि शांति और सुव्यवस्था कायम रखऽ के लागि देश के सीमा व्यवस्था भी बढ़िया करब। दोसर देखल जाए तो आर्थिक समस्या के कारण भदौ तक जे औद्योगिक क्षेत्र छथिन, जे व्यापार से जुड़ल छथिन, जे आर्थिक क्षेत्र से जुड़ल छथिन, ओहिमे अपने के व्यापारी सबके कनि चिंता बढ़ सकैए। उनका सबके लागि एकटा बहुत बड़का समस्या आर्थिक मैनेज करनाइ भऽ सकैए, जाहिके कारण से भदौ तक आर्थिक समस्या से जूझे वाला बहुत सारा कंपनी वगैरह या बहुत सारा व्यापार प्रबंधन वाला सब अपने के इन्वेस्टमेंट करऽ से अपने के भय खाता और आव वाला समय में बैंकीय वित्तीय क्षेत्र में, वित्तीय क्षेत्र में भी अपने के कर असर पड़ जाता। 11वां स्थान के शनि बुद्धि स्थान में दृष्टि भेला सँ शिक्षा के क्षेत्र में भी अपने के जे नया आयाम होबक चाही या देश में ऐसा जे कोई नया कार्यक्रम होबक चाही ताहिमे भी कमी आयत और शिक्षा के क्षेत्र में अपने के जे एकटा विकास होबक चाही ताहिके लेल भी नया कोनो आयाम सिस्टम, नया कोनो एम, कोनो लक्ष्य जे है अपने के एहि साल बड़ा अभाव देखत। शिक्षा के क्षेत्र में कहल जाए तो खास करके एहि देश के लागी 2079 साल बहुत बढ़िया रिजल्ट नहीं लावे वाला छै। ताहि के कारण से शिक्षा मंत्री या देश के जे से जे सरकार में सत्तासीन छथिन उनका लागी भी अपने के दिखाई ध्यान देबक चाही। एहि लेल कोई भी देश में शिक्षा यदि कमजोर हेतै, शिक्षा के क्षेत्र में यदि विकास नहीं हेतै और सिर्फ हम अहाँ चुनाव करबै मात्र यही जनता के दुख यदि दर्द नहीं बुझ सकबै तो फिर सरकार जे अपने के नहीं चल सकते और देश के जनता भी अपने के पीन मार्का में पड़ जाइ छै। ओहि के कारण से जाहि देश में अपने के अर्थतंत्र के साथ साथ शिक्षा यदि कमी भऽ जाइ छै ओहि देश के स्थिति भविष्य बढ़िया नहीं कहल जाइ छै। तेसर स्थान के राहु सामान्य रूप से व्यापार में कामकाज में बहुत बड़ा प्रभाव देखा जा रहा छै, जाहि के कारण से सामान्य जनता सबके परेशानी बढ़ल और कृषि उद्योग धंधा के क्षेत्र में एकर बहुत बड़ा प्रभाव पड़ै छै। तेसर स्थान के राहु सामान्य रूप से व्यापार प्रवर्धन में और जे आर्थिक तत्व छै जेकरा वृद्धि होबक चाही ताहि क्षेत्र में अपने के कम लगानी लगला के कारण, सरकार के उदासीन भाव नहीं भेला के कारण, सरकार के सपोर्ट नहीं भेला के कारण व्यापारी सब कनि एहिसँ चिंतित हेता और सामान्य प्रजा सब में भी एहि चीज के परेशानी देखऽ के मिलतै। भदौ मसान के बाद देश के अर्थव्यवस्था में कनि सुधार है, नया एकटा स्कीम सरकार कुछ लाबऽ सकै छथि जाहि के कारण से पड़ोसी राज्य सब ही अपने के अच्छा मदद करता और देश के प्रति एकटा संभाव समत्व रखता। और भदौ मसान के बाद आर्थिक स्थिति में भी अपने के सामान्य रूप से सुधार हो जाए, प्रजा सब में एकटा नया खुशी और उमंग के स्थिति भी रह। और एकटा भौगोलिक हिसाब से देखल जाए तो सीमा के देश सब जे छै से नेपाल के प्रति एकटा सद्भाव रखता, खास करके भारत के प्रति। भारत और नेपाल के संबंध में एकटा नया विकास के आयाम जुड़त। व्यापार प्रवर्धन के लागी भी भारत के तरफ से नेपाल में एकटा नया नया आयाम सब भी प्राप्ति हेता, जाहि के कारण से एहि देश में एकटा आर्थिक समुन्नत रूप से जनता में एकटा नया जे है से खुशी के माहौल आबि सके। अब यहाँ पर देशव्यापी रूप से सामान्य रूप से कहल जाए तो एहि साल शिक्षा के क्षेत्र में खास करके देश के नया का आयाम नहीं देख रहा छै। अर्थतंत्र के गिरावट के कारण, वैदेशिक उथल पुथल के कारण देश में अर्थतंत्र के स्थिति सामान्य से खराब रहा। भदौ मसाल के बाद सुधार है, देश की सत्ता परिवर्तन हो सकी है और राज परिवार संस्थागत हिसाब से विशेष रूप से एक्टिव और पद मान सम्मान प्रतिष्ठा में वृद्धि है। चुनाव के हिसाब से देखल जाए तो उनकर सबके वर्चस्व कायम रहा, वर्चस्व प्राप्ति हुए। अब यहाँ पर कुछ व्यक्ति के कुंडली सब इत्यादि जना हमरा अहाँ के पूर्व राजा ज्ञानेंद्र सरकार की कुंडली के हिसाब से 2079 वर्ष उनका लागी विशेष रूप से प्रभाव में वृद्धि तथा चुनाव में अच्छा स्थिति आवा के योग देख रहा छै, पद सम्मान प्राप्ति के योग भी देख रहा छै, मान सम्मान पद प्रतिष्ठा में वृद्धि है। वर्तमान प्रधानमंत्री श्री शेर बहादुर देउबा जी के कुंडली के हिसाब से देखल जाए तो वहाँ के कुंडली में सत्ता में वृद्धि तथा पद प्रतिष्ठा में वृद्धि है। 2079 कार्तिक में गुरु के उदय भेला से उनका मान सम्मान में वृद्धि तो है कहीं, लेकिन स्वास्थ्य में बहुत बड़ा स्थिति खराब हो सके। उनका अपने के मार्केश के उदय भेला के कारण स्वास्थ्य की स्थिति बहुत बढ़िया नहीं कहल जा सके। पूर्व प्रधानमंत्री के पी ओली जी के कुंडली के हिसाब से 2079 साल उनका स्वास्थ्य के लागी बढ़िया नहीं छै, सत्ता में सामान्य कुछ उतार चढ़ाव की स्थिति रहा, सामान्य से वृद्धि है। उप प्रधान तथा गृह मंत्री श्री विमलेंद्र निधि जी के कुंडली के हिसाब से एहि साल अपने के संघर्ष के साथ साथ विजय प्राप्ति है और 2079 कार्तिक में गुरु के उदय भेला के कारण एहि वर्ष में अपने के उनका सत्ता प्राप्ति के भी पद प्रतिष्ठा में वृद्धि तथा सम्मान प्राप्ति है। और आने वाला समय में 2079 साल हम नहीं कह सकै छी, लेकिन आने वाला समय में एहि देश के प्रधानमंत्री के रूप में हमरा अहाँ के सामने में उदय है। 2079 साल असोज के बाद प्रधानमंत्री श्री शेर बहादुर देउबा जी के स्वास्थ्य स्थिति में कष्ट और सत्ता में विरोधाभास होगा के 2079 असोज के बाद ध्यान दिल जाते। आने वाला 2079 असोज के बाद जो है प्रधानमंत्री श्री शेर बहादुर देउबा जी के स्वास्थ्य में संकट की स्थिति तथा सत्ता में विरोधाभास की स्थिति अपने को उनका सामने में रह। इस प्रकार से देखल जाए तो अपने अपने सबके सामने में नेपाल के ई 2079 साल संवत हमरा अहाँके लागी बहुत बड़ा उतार चढ़ाव और परिवर्तन के साथ प्राकृतिक उत्पाद के भी संकेत दऽ रहल छै। अब हम अहाँ सबके लेल एहि साल में कोन राशि वाला व्यक्ति के लागी की की प्रतिफल रहत और हमरा अहाँके हरेक राशि पर एकर 2079 साल में की की प्रभाव पड़ जाए, एहि चीज के जानकारी देवे जा रहल छै। शुरू करी आइ के राशिफल और एहि वर्ष के संपूर्ण रूपेण समस्त राशि के की की प्रभाव रहत ताहि के शुरुआत करऽ जा रहल छी। शुरू करी मेष राशि से। मेष राशि वाला व्यक्ति के लागी एहि साल मान सम्मान और स्वाभिमान में वृद्धि है। दोसर के नीचा दिखावे के चक्कर में कभी कभार अपने के अपमान के सामना करऽ पड़ सकैया। वाद विवाद से बचबाक चाही। अपने अपन मन के जे अभिलाषा छै से अपने के पूर्ण है और सोचल हरेक काम अपने के पूरा है। रुकल जतेक भी काम छै या इन्वेस्टमेंट अपने के जे रुकल छै, काम काज बहुत सारा पैसा अपने के जे रुकल छै या डूबल छै, उ सब पैसा अपने के प्राप्ति है और कुछ खास लोग से अपने के संपर्क बढ़त, जाहि के कारण से अपने के आर्थिक और मान सम्मान में वृद्धि है। नया प्रॉपर्टी, भूमि, भवन और वाहन से संबंधित अपने के लेल नया तरक्की के रास्ता भी देखल जा रहा है। एहि साल 2079 साल मेष राशि वाला व्यक्ति के लागी खास करके जल्दबाजी नहीं करके चाही। नया कोई भी संबंध बनावे से पहले विचार करबाक चाही। नया कोई भी संबंध यदि अपने स्थापित करऽ जा रहल छी, नया कोई प्रॉपर्टी अपने यदि लेबऽ के विचार में छी तऽ कनि विचार के करू। जल्दबाजी में कोनो निर्णय अपने के लागी घातक सिद्ध भऽ सकै। एहि साल अपने के खास करके अपना खुद के विकास के लागी नया ऊर्जा के विकास अपने के है। घर में कोई मांगलिक कृत्य लड़का या लड़की के शादी ब्याह यदि रुकल छै तो एहि साल अपने के संपन्न है। भावना में बह करके कुछ गलत फैसला भी अपने के द्वारा भऽ सके, ताहि पर अपने के सचेत रहबाक चाही। ताहि लेल हम पहले कहलहुँ कि अपने के कोई भी नया काम काज करे से पहले कनि विचार करके ठोस कदम उठा। एहि साल अपने के खास करके विद्यार्थी के लागी, युवा वर्ग के लागी, पढ़ाई और करियर के लागी देखल जाए तो बहुत ज़्यादा सफलता छै और पूर्ण रूपेण सफलता के योग छै। मेष राशि वाला व्यक्ति के लागी एहि साल 2079 साल खास करके करियर के लागी, शिक्षा के लागी बहुत सारा बढ़िया और नया नया अवसर सब अपने के प्राप्ति है। जे व्यवसाय से जुड़ल छथिन उनका लागी एहि साल अपने के नया तरक्की और नया आयाम में प्राप्ति है। यदि कोई नया हॉस्पिटल, व्यापार या फिर कोई भी कार्यक्रम अपने शुरुआत करे जा रहल छी, ओहि के लागी अपने के बहुत बढ़िया समय छै। 2079 साल अपने के लागी नया अपने के आमदनी के जरिया भी बना दे। शेयर मार्केट से जे जुड़ल छथिन या फिर अपने के जे इन्वेस्टमेंट से जुड़ल छथिन उनका लागी भी अपने के बढ़िया छै। पार्टनरशिप में व्यापार करना अपने के लागी बढ़िया रहत और तरक्की मिलत। नौकरी पेशा से जे व्यक्ति जुड़ल छथिन उनको लागी विदेश जाए के मौका भी मिल सकैया। एहि साल अपने के जे वैदेशिक रोजगार के लागी रुकल छथिन उनको लागी आई एहि साल जे अपने के बड़ा ही सुंदर छै। सरकारी नौकरी के लागी या सरकारी कामकाज में जे कम काम अपने के रुकल छै ओहि में भी अपने के लागी बढ़िया रहत। खास करके जे बिजनेसमैन छथिन उनका लागी एहि साल अपने के अनैतिक काम में दिलचस्पी नहीं लेबक चाही। अनैतिक काम में, गलत काम में ध्यान नहीं देबक चाही और अपना आप के थोड़ा सा समृद्ध करके अपन एक आत्मसंयम रख करके काम करक चाही। जे अपने के युवा वर्ग प्रेम संबंध से जुड़ल छथिन उनको लागी दाम्पत्य जीवन में सुधार है, घर के व्यवस्था में स्थिति में सुधार है। नया कोई भवन, नया कोई अपने निर्माण कार्य करे के सोचल छी, एहि साल अपने के लिए बहुत बढ़िया समय छै, निर्माण कऽ सकै छी। अपने के लागी जे कुमार छथिन जिनका विवाह रुकल छै मेष राशि वाला व्यक्ति के लागी उनको लागी विवाह के शुभ समाचार प्राप्ति है और विवाह होबऽ के भी योग देख रहल छी। जे प्रेम प्रसंग में छथिन उनका लागी भी अपने के अपन एकटा सीमा तक रहनाइ बढ़िया रहतै। स्वास्थ्य के हिसाब से देखल जाए तो अपने के सामान्य रूप से डायबिटीज और ब्लड प्रेशर से संबंधित सामान्य समस्या अपने के आवा सकैया, छोटा मोटा परेशानी अपने के आवा सकैया। अपन खान पान आहार व्यवहार में अपने के नियंत्रण रखबाक चाही। अपन आहार, योग और प्राणायाम के द्वारा सुबह में जाना टहलाई और अपन खान पान पर नियंत्रण रखला से शरीर के अपने स्वस्थ रख सकै छी। विशेष परिस्थिति में अपने के विशेष परिस्थिति में अपने के लेल खास करके मंगलवार के दिन हनुमान जी के उपासना करनाइ, वृद्धाश्रम में सफेद वस्तु, अमावस्या के दिन चावल, चीनी या दही इत्यादि दान करनाइ विशेष रूप से बढ़िया रहत। और घर में महीना में होए या 1-2 महीना के बाद होए, कभी भी होए, कुछ महामृत्युंजय जे है अपने के मंत्र से हवन करवाना अपने के लागी लाभकारी सिद्ध हैत। अपने के एहि वर्ष के लागी लकी कलर यानी शुभ रंग से अपने के लिए ऑरेंज, समतोला कलर और लकी नंबर ई वर्ष अपने के लिए शुभ जाए। एहि शुभकामना के साथ साथ शुरू करी वृष राशि से। वृष राशि वाला व्यक्ति के लागी खास करके ई वर्ष हर एक प्रकार के रुकल काम के लागी सफलता प्राप्ति दे और सोचल समझल जे अपने के काम छै ताहिमे भी अपने के वृद्धि करत। अपने के शुभचिंतक जे छथिन मित्र वर्ग ओकर वृद्धि हैत और अपने कुछ महंगा सामान सब भी खरीद सकै छी जे अपने के भऽ सकैए कि अपने के बजट से बाहर होए, तेहनो सामान सब अपने खरीदा सकै छी। हमर ई सलाह रहत खास करके एहि चीजमे अपन बुद्धि पुरिया के काम करी, एहि लेल कि कभी कभार हमर अहाँके एक्स्ट्रा बजट या बजट से ज़्यादा यदि हम अहाँ खर्च करै छी, कभी कभार ओ हमरा अहाँके लेल परेशानीदायक भऽ जाइ छै। एहि साल अपने के लोन लेबऽ के लागी अपने बार बार परेशानी हो और लोन लेकर के और खर्च यदि ज़्यादा कर रहल छी तऽ अपने के लागी ई कनि आर्थिक संकट भी दऽ सकैए। एहिके लेल अपने के सचेत रहबाक चाही। जाना अनजाने में अपने जे है से कोनो महत्वपूर्ण काम जे है छोड़ सकै छी, अपने के हाथ में आयल काम छूट सकैए। वृष राशि वाला व्यक्ति के लागी खास करके ध्यान देबाक चाही कि अपन काम पर अपने फोकस करू, इधर उधर के बात में ध्यान नहीं दऽ, इधर उधर के चीज में ध्यान नहीं दऽ अपना कार्य क्षेत्र में अपने विशेष रूप से फोकस करबी, अपने के लागी विशेष रूप से लाभकारी सिद्ध होते। बेहतर हैत कि अपने बात बात से बचबाक चाही। जे अपने के व्यवसायिक वर्ग छथिन उनको लागी, जे सरकारी कर्मचारी छथिन उनको लागी आई अपने के विदेश इत्यादि जाके आर्थिक रूप से उन्नति प्रगति के लागी खास करके बहुत सारा अवसर अपने के प्राप्ति है। संभवतः अपने के जीवन में अनेकों प्रकार के मौका एहन मिलत जाहिमे अपने आर्थिक रूप से विकास कर सकै छी और आर्थिक लाभ अपने कर सकै छी। निश्चित रूप से देखल जाए तो आवे वाला समय अपने के लागी 2079 साल खास करके बहुत ही लाभकारी सिद्ध है। विशेष करके जो विद्यार्थी वर्ग छथिन उनको लागी विशेष रूप से परिस्थिति में पंचम स्थान पर शनि के दृष्टि भेला कारण करी उतार चढ़ाव के स्थिति रहत। पढ़ाई में अपने के एकाग्रता और मानसिक रूप से पूरा फोकस अपने के करबाक चाही। शास्त्र में एकटा बात कहले छथिन, जलमभ्यास सुगण श्रीराम कृते क्षय किम अभ्यासान न साध्यते, यानी जेना जल एक जगह बार बार ठोपे ठोपे अपने के गिरला से कोई जगह के प्रभावित करे छै और जगह के पत्थर के भी चूर कर दै छै, ओहि प्रकार से विद्यार्थी वर्ग के कठिन परिश्रम के सफलता अवश्य में मिलत। ताहिके लेल अपने सबके कनि परिश्रम करबाक चाही और कठिन परिश्रम के साथ साथ निश्चित रूप से अपने के सफलता प्राप्ति है। परिवार में सुख समृद्धि के वातावरण है। ससुराल पक्ष से कनि मनमुटाव के स्थिति आबि सकैए। कुछ आर्थिक रूप से लेन then में अपने के ससुराल पक्ष से वातावरण बिगड़ सकैए। अपना स्वभाव पर मैच्योरिटी लानाइ, अपने के स्वभाव में कनि परिपक्वता लानाइ आवश्यक है। अपने कोई भी नया इन्वेस्टमेंट करल जा रहल छी ओहिके लागि सोच विचार के करल जाओ। एहि साल अपने के इन्वेस्टमेंट अपने के लागि लाभकारी सिद्ध करत। स्वास्थ्य के स्थिति में खान पान और दिनचर्या अपने के संतुलित रखबाक चाही। सामान्य रूप से गला से संबंधित यानी घाटी से संबंधित सामान्य समस्या अपने के आबि सकैए। बुखार और सर्दी खांसी इत्यादि नाम सामान्य बात छै। अपने के कनि आहार व्यवहार पर नियंत्रण रखबाक चाही। स्वास्थ्य के स्थिति भी बढ़िया रहत। दोसर नंबर बात, वृष राशि वाला व्यक्ति के लागी जे नौकरी और पद पेशा से जुड़ल छथिन उनको लागी एहि साल अपने के तरक्की के मामला छै, तरक्की अपने के बढ़िया है। वृष राशि वाला व्यक्ति के लागी खास करके शनिवार के दिन हनुमान जी की उपासना, पीपल वृक्ष में जल के दान करना है और विशेष रूप से भगवान शिव के रुद्री पूजन करना है। महीना में संभव हो तो एक घर में भगवान श्री सत्यनारायण के कोई पूजा लगवा सकी छी, एक हवन लगवा सकी छी। और घर के द्वार पर खास करके वृष राशि वाला व्यक्ति के लागी एक कोई सफेद बर्तन में जैसे या कोई स्टील के लोटा में या किसी चीज में जल रख करके और वही में जो है से सफेद फूल रखबाक अपने के लागी विशेष रूप से लाभकारी सिद्ध है। खास करके शुक्रवार और सोमवार के दिन यदि अपने एना करै छी घर के लागी अपने के सुख शांति और समृद्धि लगे। वृष राशि वाला व्यक्ति के लागी एहि साल के शुभ रंग रहि रहल अछि पीला, येलो कलर और शुभ लकी नंबर छै 9। अपने के एहि वर्ष के शुभकामना के साथ साथ शुरू करी मिथुन राशि से। मिथुन राशि वाला व्यक्ति के लेल खास करके मिथुन राशि के स्वामी बुध सूर्य के साथ विद्यमान भेला से राजयोग बना रहल छै, जे के कारण से अपने के आर्थिक रूप से प्रचुर रूप में फायदा अपने के प्राप्ति है। व्यस्तता के बावजूद अपने के संबंध और मित्रता के साथ अपने समय निकाल सकब। अपने के जे मित्र वर्ग छथिन उनको लागी, संबंध सबके लागी और अपने के जतेक भी लोग छथिन जुड़ल पारिवारिक लोग, उनका सबके सपोर्ट अपने के प्राप्ति है। कुछ समय से पहले से यानी 2078 साल से ही जे कुछ अपने के परेशानी चल रहा छल, ओहि से अपने के निजात मिलत, ओहि से अपने के समस्या समाधान हो जात। अपन संपर्क सूत्र के दायरा जे छै अपने के बढ़ावक चाही, एहि लेल कि सामाजिक रूप से जे अपने के मान सम्मान में ह्रास भेल छै, अपने के प्रतिष्ठा में जे ह्रास भेल छै, ओहि के लागी अपने के सामाजिक दायरा एकटा बढ़ावक चाही, समाज में भी समय देवक चाही, अपन इष्ट मित्र कर कुटुम्ब के संबंधित में अपने के समय देवक चाही, जे कि शिकायत अपने के कनी समाज लोग कऽ सके। सुखद बात ई छै कि अपने जे है से बच्चा सबके साथ कनी समय बिताबक चाही। बच्चा सबके प्रति पंचम स्थान के स्वामी शनि जे है बच्चा सब पर प्रभाव जा सकैए। उनका सबके शिक्षा के हेल्थ के प्रति अपने के ध्यान देवक चाही। अपने अपना गतिविधि में थोड़ा सा परिवर्तन ला करके अच्छा संगति के साथ अच्छा व्यक्ति के साथ में रह करके नया कोई भी अपने के काम काज करे के छै ओहि के लेल विचार करके करी। खास करके सिर से संबंधित कनी मनी समस्या अपने के भऽ सकैए। अपने कनी अनिद्रा, चिंता और टेंशन इत्यादि की शिकायत अपने के भऽ सकैए। मिथुन राशि वाला व्यक्ति के लिए खास करके आत्मचिंतन करना है, योग प्राणायाम करना है, आहार व्यवहार पर नियंत्रण रखना है बहुत ही जरूरी है। मिथुन राशि वाला व्यक्ति के लिए परिवार में उतार चढ़ाव के साथ साथ बढ़िया रह। मांगलिक कृत्य भी होबऽ के योग देख रहा छी। एहि साल अपने के लेल खुशी और मंगल दोनों साथ में आता। संतान प्राप्ति के भी योग देख रहा छी। जे अपने के कुमार छथिन उनका विवाह के भी योग देख रहा छी और साथ साथ अपने के जे व्यवसायिक व्यक्ति छथिन उनका लागी जिम्मेदारी बढ़त, कामकाज भी बढ़ सकैए। नया व्यापार के बारे में अपने सोच रहा छी और नया घर बनावे के भी यदि सोच रहा छी अपने, अपने के लागी सुखद समय छै। घर और परिवार में कनी उलझन के साथ साथ अपने कनी मानसिक टेंशन से गुजर सके छी और कोई वस्तु भी अपने के चोरी भ सके, जेना गाड़ी वगैरह है या कोई एहन वस्तु, बहुमूल्य वस्तु भी अपने के चोरी भ सके साल। ताहिके लेल कनी अपने के ध्यान भी देबाक चाही। गाड़ी वगैरह में कहीं जाइ छी लॉक के जाओ, सामान के कोई भी घर से अपने के कोई भी जेवर जेवरात छै कुछ भी छै ओकरा कनी अपने के एकटा जगह पर व्यवस्थित कऽ के राखू। अब शुरू कयल जाय अपने के आई ऑफिस के कार्य प्रणाली में, यानी जे अपने के सरकारी जॉब से जुड़ल छथिन उनका लागी एहि साल जे है नया तरक्की और नया प्रमोशन भी हो सकैए। ओहिके लागी अपने के एकटा कठिन कठिन परिश्रम के साथ साथ अपने के एकटा वातावरण भी मिला के चलक चाही। राजनीतिक सफलता भी अपने के प्राप्ति है। जे राजनीतिक क्षेत्र से जुड़ल छथिन उनको लागे एहि साल जे है नया ही चमत्कार के रूप में साबित है। स्वास्थ्य में सामान्य माथा से संबंधित, गैस से संबंधित दिक्कत भऽ सकैए, जाहिके लागे अपने के कनि स्पाइसी भोजन से बचबाक चाही। जे अपने के लव प्रसंग इत्यादि प्रेम प्रसंग में छथिन उनका लागी भी अपने के सामान्य हद में रह करके काम करबाक चाही। मांगलिक कृत्य भेला के कारण अपने के शादी ब्याह से संबंधित भी कामकाज सफलता है। स्वास्थ्य और शिक्षा के संबंध में देखल जाए तो स्थिति सामान्य से बढ़िया छै। शैक्षिक व्यक्ति से जुड़ल छथिन जे विद्यार्थी वर्ग छथिन उनका लागी ई साल जे है कठिन परिश्रम के साथ साथ सफलता अवश्य रूप से देत। मिथुन राशि वाला व्यक्ति के लागी खास करके सोमवार या शुक्रवार के दिन मछली के दाना देना है, भगवती की उपासना करना है। विशेष रूप से घर के दहलीज पर, घर के चौखट पर हल्दी से बनल कोई भी चीज या हल्दी के पाउडर थोड़ा सा पानी मिला के शुक्रवार के दिन या सोमवार के दिन रखावा सकै छी या धो सकै छी गेट के चौखट के। घर में भगवती के मूर्ति अवश्य रूप से रखी। अपने ऑफिस में, कार्यालय में या कार्य क्षेत्र में भगवती के स्थान के मूर्ति अवश्य रखी और वही प्रकार से अपने के सफलता चार चांद लागत। खास करके पन्ना अपने धारण कर सके छी तो हरा पन्ना छौरत्ती या सवा छौरत्ती के लेकर के ब्रांच में या फिर पंचधातु में लेकर के दाहिना हाथ की छोटी उंगली में अपने के धारण करक चाही। राशि रत्न के हिसाब से पन्ना अपने के धारण करबाक चाही और पूजा में खास करके भगवती के पूजा अपने के लागी लाभकारी सिद्ध है। एहि वर्ष अपने के भाग्यशाली रंग गुलाबी, गुलाब, लाल गुलाब के रंग अपने के लागी लाभकारी है और भाग्यशाली अंक 5 है। अपने के लागी लकी नंबर 5 साबित है। अपने के 2079 साल के बहुत बहुत शुभकामना। शुरू करी कर्क राशि से। कर्क राशि जिनके स्वामी चंद्रमा, आई चंद्रमा अपने के सिंह लग्न में यानी सूर्य के घर में विद्यमान भेला सँ कनि अपने के आक्रामक या आवेश अपने के जल्दी आबि जाए। कोई बात पर एहि साल में अपने के आवेश के कारण, आक्रामक स्वभाव के कारण कोनो कोनो काम अपने के छूट सकैया। व्यापार में, कामकाज में भी अपने के थोड़ा सा ओकर हानि के सामना करऽ पड़ि सकैया। कोई विशिष्ट लोग से अपने के संपर्क बनत जैसे अपने के लाभ प्राप्ति के भी देख रहल छी, लाभ प्राप्ति भी है। अपने के विचार शैली में उचित परिवर्तन होइत रहत, जाहिके कारण से अपने बातचीत के कॉम्प्रोमाइज कर सकै छी। अपना काम में जागरूकता रखनाइ, एकाग्रता रखनाइ अपने के आर्थिक स्थिति के सुधार लायत। नया आयाम और नया व्यापार कामकाज से संबंधित नया अपने आयाम बनावा सकै छी और एहि सब समस्या से सुलझा के लागी अपने के योगदान बड़ा ही महत्वपूर्ण है। खास करके अपने पत्नी के सपोर्ट एकटा होबाक चाही। यदि अपने कोनो कारोबार करऽ जा रहल छी, संभव से यदि जो तो पत्नी के नाम से पैन नंबर या दर्ता करवाओ, विशेष रूप से लाभकारी सिद्ध है। अपने कोनो व्यक्ति पर खास करके जल्दी भरोसा नहीं करै छी, ई एकटा चीज बढ़िया बात छै। लेकिन एक तरफ अपने के लागी ज्योतिष के आधार पर ई अपने के लागी खास करके हानि भी दे सके, जाहिके लागी अपने अपन परिवार पर कम से कम विश्वास करबाक चाही। साझेदारी के, पार्टनरशिप के व्यापार अपने के लागी विशेष रूप से बढ़िया रहत, ताहिके लेल पार्टनरशिप से व्यापार यदि करै छी ओहो अपने के लागी बढ़िया रहत। जे अपने के नौकरी से जुड़ल छथिन उनको लागी ई साल अपने के बढ़िया उत्तम सफलता प्राप्ति करत। वैवाहिक जीवन अपने के सुखमय रहत और जे विद्यार्थी वर्ग छथिन उनको लागी शैक्षिक स्थिति, शिक्षण संस्थान सबसे जुड़ल बात बढ़िया रहत। वैदेशिक रोजगार के लागी जे रुकल छथिन उनको लागी शुभ समाचार प्राप्ति है और एहि साल के अंत में अपने के लेल एकटा नया खुशी भी आ सके। जे कुछ कामकाज अपने के सरकारी मुद्दा मुकदमा के मामला छै जाहिमे अपने काम रुकल छै और बहुत सारा अपने के लॉस भरल छै, ओहिमे भी अपने के सफलता प्राप्ति है। स्वास्थ्य के स्थिति देखल जाए तो एहि साल अपने के बढ़िया रहत। खास करके महिला वर्ग छथिन उनका लागी स्वास्थ्य में विशेष ध्यान देबाक चाही। कर्क राशि वाला व्यक्ति के लागी खास करके भगवती के उपासना और राशि रत्न के हिसाब से मोती पर्स चांदी में लगवा करके पुरुष के लागे दहिना हाथ के छोटी उंगली में, महिला के लागे बायां हाथ के छोट बायां हाथ के छोटी उंगली में सोमवार के दिन चंद्रोदय भेला पर धारण करबाक चाही। अपने के लागी राशि रत्न से मोती ठीक छै। भाग्यशाली रंग अपने के लाल और भाग्यशाली अंक 2 अछि, यानी एहि साल अपने के लागी भाग्यशाली रंग लाल अछि और भाग्यशाली अंक 2 रहल अछि। 2079 साल के अपने के लेल बहुत बहुत शुभकामना। शुरू करी सिंह राशि से। सिंह राशि वाला व्यक्ति के स्वामी अछि सूर्य। आइ सूर्य अपने के उच्चतम स्थिति में बुध के साथ राजयोग, बुधादित्य के राजयोग बना करके बैसल छथिन, जाहि के कारण से अपने के आर्थिक रूप से प्रचुर रूप में लाभ प्राप्ति है। सिंह राशि वाला व्यक्ति के लागे 2079 साल बड़ा ही निक और बड़ा ही सुंदर साबित है, बड़ी ही बहुत ही मांगलिक साबित है। अपने के छोटा छोटा बात पर ध्यान नहीं देवक चाही। छोटा छोटा बात के कारण ही बड़ा बड़ा बात अपने के छूट सके। अपने के अपन मन के बात या अपन व्यक्तिगत मामला के बात के केकरो खुलासा नहीं करवाक चाही। हो सके कोई के फायदा उठा करके अपने के क्षति कर सके, जे के कारण से कहीं अपने के विचार करवाक चाही। अपने के जीवन में आशातीत बहुत ही लक्ष्य अपने के प्राप्ति है और असंभव कार्य के भी अपने संभव करके देखा। बुजुर्ग के मान सम्मान अपने के घर में जे बड़ा बुजुर्ग छथिन उनको लेल मान सम्मान के स्थिति बना के रखा पड़त। माता पिता के सम्मान करैत रह पड़त। अपने के लेल कोई महत्वपूर्ण दस्तावेज, महत्वपूर्ण कागज पत्र इत्यादि जे छै से संभाल के रखक चाही। एहि साल अपने के कुछ एहन कागज पत्र या कुछ एहन दस्तावेज, कुछ एहन महत्वपूर्ण वस्तु छै जे अपने के चोरी भेला के कारण अपने के परेशानी हो सकैए। ताहि के कारण से अपन अपन जे जे महत्वपूर्ण वस्तु छै तकरा अपने कनि सम्हारि कऽ रख सकै छी। कोनो वजह वजह से अपने के बजट बिगड़ सकैए, अपने के आर्थिक रूप से स्थिति कनि उतार चढ़ाव आबि सकैए, जाहिके लागि कनि अपने के सुकून के नींद और चैन के नींद जे है अपने के कनि मुश्किल है। ताहिके लागि अपने के आनंद से जीवऽ के लागि सिस्टम के कनि व्यवस्थित करऽ पड़त। व्यावसायिक व्यक्ति जे छथिन हुनका लागि अपने के एहि साल नया व्यवसाय करऽ के लागि उचित समय छै। जे सरकारी मामला में कुछ मेद पेच फसल है या फिर मुद्दा मुकदमा के बात में अपने लागल छी, ओहिके लागि अपने के एहि साल जे है से सामान्य स्थिति रहत। अपने के कुछ आर्थिक खर्च कऽ कऽ अपने के स्थिति सुधार भऽ सकै। नौकरी और पद पेशा से जो छथिन उनको लागि अपने के लापरवाह नहीं बनक चाही, कुछ गलती स्थिति नहीं आबक चाही। आधिकारिक व्यक्ति नाराज नहीं होए, अधिकारी व्यक्ति अपने पर गुस्सा नहीं करे, ताहि के लागि उनका कनि अपने के मिला के रखऽ पड़त। पारिवारिक स्थिति में स्थिति संबंध मधुर रह। बेवजह तनाव, बिना कारण से अपने के तनाव इत्यादि हो सकैए और अपन परिवार में अपने कुछ खींचतान इत्यादि कर सकै छै। स्वास्थ्य के स्थिति में अधिक तनाव और चिंता के कारण कारण जे अपने के मानसिक और शारीरिक स्थिति कनि खराब हो सकैए, जाहिके कारण से अपने के स्वास्थ्य में देखरेख करबाक चाही। विशेष परिस्थिति में अपने के सिंह राशि वाला व्यक्ति के लागि भगवान सूर्य के अर्घ प्रत्येक दिन दी और आयुर्वेदिक इत्यादि दवा के भी सेवन करी, योग प्राणायाम इत्यादि करी और स्वास्थ्य के हिसाब से खान पान पर, आहार व्यवहार पर नियंत्रण रखबाक चाही। अपने के लेल काफी हद तक बढ़िया था। एहि साल अपने के भाग्यशाली रंग अछि पीला और भाग्यशाली अंक 1। खास करके राशि रत्न के हिसाब से सिंह राशि वाला व्यक्ति के लागी माणिक्य रूबी तांबा में या फिर पंचधातु में लगवा करके दाहिने हाथ के अनामिका अंगुली में रविवार के दिन सुबह सूर्योदय के समय धारण करवाक चाही। 2079 वर्ष के अपने के बहुत बहुत शुभकामना देत हम सब अपने के शुरू करी कन्या राशि से। कन्या राशि जिनकर स्वामी अछि बुध, आइ बुध अपने के सूर्य के साथ में मेष लग्न में विद्यमान भेला सँ पिछला बहुत समय से जे अपने के विघ्न बाधा इत्यादि चल रहल छल या मुद्दा मुकदमा चल रहल छल, ओहिमे अपने के राहत प्राप्ति है और मदद मिलत। सामान्य रूप से देखल जाए तो अपने के लेल आर्थिक रूप से एकटा उत्प्रेरक सफलता प्राप्ति है, जाहि के कारण से अपने के छोटा मोटा बात के अपने ध्यान नहीं दकर सफलता के प्रति अग्रसर है। नकारात्मक प्रवृत्ति के ल करके अपने के कारण कनि मानसिक टेंशन से अपने गुजर सके छी, ताहि के लेल नकारात्मक बात के दिमाग में निलाव दिया और जे यात्रा में अपने कनि सावधानी बरतक चाही। यात्रा में चोट पटक लागे के संभावना छै, जाहि के कारण से खास करके शनिवार और मंगलवार, खास करके अपने के जे कन्या राशि छथिन उनका लागी शनिवार और मंगलवार के दिन लंबा दूरी की यात्रा करना विशेष रूप से हानिकारक हो सके, जाहि के कारण से अपने के कनि बचबाक चाही। यात्रा सेफ्टी करी, संभव होए तो भादो के अंत में कनि मनि महामृत्युंजय अपना लागी करवावा सके छी। 2079 वर्ष अपने के लागी स्वास्थ्य के लागी कनि खराब कहल जा सके छै। व्यर्थ के खर्च पर अपने के कनि नियंत्रण रखबाक चाही, भऽ सके संभवतः आर्थिक समस्या से कनि अपने के परेशानी हो सके। बहुत जल्दी कामयाबी के चक्कर में कुछ गलत निर्णय अपने ल सके छी। बहुत जल्दी कामयाब हो, बहुत जल्दी सफलता प्राप्ति करी, ताहि के कारण से कनि गलत रास्ता भी अपने अपनाव सके छी, ताहि के कारण कनि अपने के सावधानी बरतक चाही और गलत मार्ग में यदि तुरंत फायदा भी छै तो ओहि से अपने के बचबाक चाही। व्यावसायिक व्यक्ति के लागि रुकल पेमेंट इत्यादि रुकल काम सब अपने के सफलता प्राप्ति हैत, कनि टाइम लागत, कनि समय लागत। जे अपने के विद्यार्थी वर्ग छथिन उनको लागि आइ अपने के उचित समय छै सफलता प्राप्ति के लागि। वैदेशिक रोजगार के लागि जो रुकल छथिन उनको लागि अपने के कनि देर सवेर लेकिन शुभ समाचार प्राप्ति हैत। जे अपने के विवाह के लागि रुकल छथिन उनका लागि एहि वर्ष अपने के थोड़ा सा उतार चढ़ाव के साथ साथ अगला वर्ष अपने के लागि शुभ समय रहा। आव वाला समय अपने के लागि बढ़िया रहा। 2079 साल रिश्ता के जे अपने के नया मांगलिक कृत्य छै ताहि के लागि अपने कनि उतार चढ़ाव के साथ सामान्य स्थिति रहत। पति पत्नी जे विवाहित व्यक्ति छथिन उनका लागि पति पत्नी के स्थिति सामान्य से बढ़िया रहत। प्रेम प्रसंग में एक दूसरे के भावना के सम्मान करैत जीवन के चला सकै छी और डिप्रेशन से बचबाक लागि, वाद विवाद से बचबाक चाही और कोई प्रकार के एहन काम नहीं करी जैसे अपने के मानसिक रूप से टेंशन हो सके और आर्थिक रूप से अपने के स्थिति खराब हो सके। नौकरी पद पेशा से जुड़ल छथिन उनको लागे एहि साल जे है से सामान्य रूप से उच्चतम मान सम्मान प्रतिष्ठा प्राप्ति है और विदेश इत्यादि भ्रमण करे के लागे भी धार्मिक तीर्थ यात्रा, गंगा स्नान इत्यादि करे के भी अवसर अपने के प्राप्ति है। कन्या राशि वाला व्यक्ति के लागे भाग्यशाली रंग अछि आसमानी स्काई ब्लू और भाग्यशाली अंक 5 रहल अछि। अपने के लागे राशि रत्न के हिसाब से देखल जाए तो पन्ना अपने धारण कर सके छी दाहिने हाथ के छोटी उंगली में और महिला बायां हाथ के छोटी उंगली में पंच धातु में लगवा करके और बुधवार के दिन अपने के धारण करबाक चाहिए। अपने के लागे एहि वर्ष के 2079 साल के बहुत बहुत ढेर सारे शुभकामना के साथ साथ हम शुरू करी तुला राशि से। तुला राशि पर बुध और सूर्य के दृष्टि भेला कारण और तुला राशि के स्वामी शुक्र आ मंगल के कारण भेला से घर परिवार में आनंदित माहौल रहत, वातावरण रहत। अपने के बोलचाल में, प्रेम में, अपने के कामकाज में बड़ा ही आनंद और खुशनुमा माहौल देखा में मिलत। अपने के बोलचाल से, अपने के बातचीत से लोग प्रभावित होकर अपने के साथ संबंध रखता, अपने के मान सम्मान में वृद्धि हैत, व्यवसायिक स्थिति में वृद्धि हैत और छोटा छोटा बात पर अपने आवेश से बचबाक चाही। गुस्सा में आला के कारण अपने के आर्थिक रूप से क्षति हो सकैया। जे भी अपने के साथे गुण के सकारात्मक छै, अपने के जे भी गुण सकारात्मक गुण है, ओहि सब चीज के वृद्धि करबाक चाही और अपन लक्ष्य पर फोकस करके अपन आयाम के विचार करके चाही। व्यर्थ के बात, व्यर्थ के चीज में अपने के दिमाग नहीं देबाक चाही। खास करके जे इम्पोर्ट एक्सपोर्ट के व्यापार करै छथिन, जे कपड़ा के व्यवसायी छथिन, उनका लागि खास करके व्यवसाय में सुधार है। जे अपने के देश और विदेश इत्यादि में व्यापार इत्यादि अपन कर रहल छथि, उनका लागि भी आर्थिक रूप से स्थिति सामान्य से बढ़िया रहत। नौकरी पेशा में जे छथिन उनको लागि अपने के काम काज में कनी बदलाव है और प्रमोशन इत्यादि भ सकैया। कोई भी प्रकार के परिवर्तन करे से पहले अपने के विचार करबाक चाही। एहि साल अपने के नौकरी छोड़ऽ के लागी या नौकरी परिवर्तन करे के लागी बढ़िया समय नहीं अछि। जे विवाह के लागी रुकल छथिन उनको लागी शुभ समाचार प्राप्ति है और पति पत्नी के आपसी आपसी तालमेल में बढ़िया रहत। ससुराल पक्ष से अपने के सहयोग प्राप्ति भ सके। रिश्ता नाता अपने के लागी बढ़िया पॉजिटिव विचार रखता। स्वास्थ्य के स्थिति ठीक रहत। मौसम के वजह से कनी मनी थकान और इत्यादि आलसपन इत्यादि सुस्तपन अपने के आ सके। अपने के राशि रत्न के हिसाब से देखल जाए तुला राशि वाला के लागी हीरा प्लेटिनम गोल्ड में धारण करवा सक कर सकी छी। भाग्यशाली रंग नीला और भाग्यशाली अंक अपने के 6 रहल अछि। यानी नीला रंग जे है अपने के लागी भाग्यशाली अंक रंग छै एहि साल के 2079 साल के लागी और 6 अंक अपने के लागी बढ़िया रहल अछि। अपने के 2079 साल के बहुत बहुत ढेर सारे शुभकामना के साथ साथ शुरू करी वृश्चिक राशि से। धनिराज पूर्णतृष्णावसादी केतु अपने के सौभाग्य सुविद्या आदि को दर्शनीय लग्न स्थान में केतु के विद्यमान भेला से अपने के पारिवारिक जिम्मेदारी बढ़त और बहुत ही कुशलता के साथ अपन जीवन के अपने ध्यान के साथ वृद्धि दर में ल जा। अपने के जे परिस्थिति छल पहले से या वातावरण जे रुकल छल ओहू में अपने के सफलता प्राप्ति हैत। अपने के गतिविधि पर अपने के सफलता में अपने के जुड़ल लोग सबके भी बहुत बड़ा हाथ है। घर के सदस्य के मन मुताबिक शॉपिंग करे के लागी, मन मुताबिक खुशी के लागी समय बहुत ही अनुकूल रहा। नकारात्मक बात ई छै कि वृश्चिक राशि वाला व्यक्ति के लागी खास करके अपन स्वभाव पर परिवर्तन लाबऽ चाही। स्वभाव के कारण बहुत सारा काम काज अपने के छूट सकैया और आयल हाथ में काम जे अपने के छूट सकैया। नौकरी से जुड़ल हो या सरकारी हो या प्राइवेट हो, अपने के लागी खास करके उतार चढ़ाव के स्थिति रहत और अपन आधिकारिक वर्ग के मिला के रखनाइ अपने के लागी जरूरी रहत। जे अपने के नया कोई काम काज अपने शुरुआत करे जा रहल छी ताहिमे अपने के कोई भी परेशानी के कारण स्थगित नहीं करबाक चाही। ओ स्थगित भेला से अपने के भविष्य के लागी एकटा बहुत ही बड़ा आर्थिक क्षति हो सकैया। व्यवसाय में जे बिजनेस से जुड़ल छथिन उनका लागी अपने के बदलाव करे के जरूरत छै। जे अपने व्यवसाय कर रहल छी ओहिमे कनि परिवर्तन करू या फिर नया एकटा सिस्टम डेवलप करू जैसे अपने के व्यवसाय में उचित लाभ प्राप्ति हो सके। सरकारी सेवा में जे छथिन उनका लागी अपने के एहि साल बहुत ही बढ़िया छै। जे विद्यार्थी वर्ग छथिन उनको लागी अपने के सफलता चार चांद लागत और विदेश इत्यादि भी पढ़ऽ लागी जा सकै छी और जे विदेशी रोजगार के लागी रुकल छथिन उनको लागी ई साल बड़ा ही सुंदर रहत। घर पारिवारिक स्थिति में देखल जाए तो बहुत बढ़िया स्थिति रहत। परिवार में पति पत्नी के साथ सामान्य नोक झोंक के साथ साथ ई साल अपने के बड़ा बढ़िया गुजरत। स्वास्थ्य के स्थिति अपने के ठीक रहत। अपन दिनचर्या इत्यादि में सुधार करब और आहार व्यवहार पर नियंत्रण के साथ साथ एहि साल अपने के बड़ा ही बढ़िया रहत। भाग्यशाली रत्न के हिसाब से देखल जाए तो वृश्चिक राशि वाला व्यक्ति के लागे सोना में मूंगा लगा करके मंगलवार के दिन सुबह में सूर्योदय के समय धारण करवाक चाहिए। अपने के लागे भाग्यशाली रंग गहरा पीला और रंग में नौ नौ अंक अपने के लागे विशेष रूप से लाभकारी सिद्ध होता। यानी प्योर गाढ़ा पीला अपने के लागे शुभ रंग अछि और 9 अंक अपने के लागे शुभ अंक रहल अछि। 2079 साल के बहुत बहुत शुभकामना के साथ साथ अपने के शुरू करी आय के धनु राशि। धनु राशि जिनकर स्वामी अछि बृहस्पति, आइ अपने के बृहस्पति अपन स्वगृही मीन लग्न में गेला के कारण अपने के प्रशंसा सब चारों तरफ अपने के मान सम्मान प्रतिष्ठा में वृद्धि है। अपने मौज मस्ती के साथ साथ यात्रा भ्रमण तीर्थ यात्रा आध्यात्मिक क्षेत्र में लाभ और गंगा स्नान तीर्थ यात्रा इत्यादि भी अपने जा सके छे। प्रॉपर्टी में इन्वेस्टमेंट के लागी समय अपने के बहुत ही अनुकूल छे। अपने प्रॉपर्टी से संबंधित लगानी इत्यादि लगा सके छी और अपन काम के क्रियान्वित कर सके बढ़ावा सके छी। जे युवा वर्ग छथिन उनको लागे अपने के नया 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 संबंधित योजना और नया नया कामकाज और अनेक प्रकार के व्यवसाय से जुड़ला के कारण उनको सबके अच्छा बढ़िया। स्वास्थ्य में सामान्य थकान और तनाव की स्थिति वातावरण है, जाहि के कारण अपने के सामान्य रूप से स्थिति में विचार करबाक चाही, खान पान पर ध्यान देबाक चाही। जे विद्यार्थी वर्ग छथिन उनका लागे शैक्षिक क्षेत्र में अच्छा विकास और वैदेशिक विकास शिक्षा के लागे भी अपने के जा सके छे। मांगलिक कृत्य है, ऑफिस और घर में अपने के अच्छा एक आनंद के प्राप्ति अपने के है। घर में दूर दराज के व्यक्ति भी अपने के लागे मान सम्मान प्रतिष्ठा में वृद्धि है। राजनीतिक पहल भी कैलासा अपने के लागे इस साल जो है राजनीतिक क्षेत्र में भी अपने के सफलता प्राप्ति है। परिवार में सुंदर और सामान्य वातावरण बढ़िया रहा। मांगलिक कृत्य के साथ साथ इस साल अपने के लिए बहुत ही बढ़िया रहा। स्वास्थ्य की स्थिति भी ठीक रहा, जे अपने के एक बहुत बढ़िया सुंदर बात है। अपने के एहि साल राशि रत्न के हिसाब से देखल जाए तो धनु राशि वाला में देख लागी पीला पुखराज धारण करना ही बढ़िया चीज, सोना में लगा करके या फिर पंचधातु में। और भाग्यशाली अंक अपने भाग्यशाली रंग लाल और भाग्यशाली अंक अपने के 3 रहल अछि। भाग्यशाली रंग अपने के लाल रेड कलर अपने यूज कर सकै छी विशेष एहि साल के लागी। और अपने के लागी राशि रत्न के हिसाब से राशि अंक के हिसाब से देखल जाए एहि साल अपने के लागी 9 अंक बहुत ही बढ़िया छै। शुरू करी अपने के एहि साल 2079 साल के बहुत बहुत ढेर सारे शुभकामना के साथ साथ शुरू करी मकर राशि से। मकर राशि के स्वामी शनि आई स्वयं विद्यमान भेला सँ धननादि लाभशाली, यानी लग्न स्थान में शनि के विद्यमान भेला सँ अपने के लाभ प्राप्ति उत्तम भेला के बावजूदो अपने के मन में एकटा संतोष के कमी है और हमेशा अपने एकटा उच्चाट रूप से मन में एकटा खुशनुमा वातावरण नहीं रहत। हमेशा अपने कुछ न कुछ समस्या से ग्रसित रहब। ई साल अपने के लागी धार्मिक गतिविधि के लागी बढ़िया समय छै। जे संतान इत्यादि के लागी अपने चिंतित छली एहि साल अपने के संतान प्राप्ति भी है। जे अपने के विवाह के लागी रुकल छथिन उनका लागी अपने के शुभ समाचार और मांगलिक कृत्य होबऽ के योग देख रहल छी। अपने के जे वैदेशिक रोजगार के लागी रुकल छथिन उनका लागी भदो मसांत के बाद अपने के लागी शुभ समाचार प्राप्ति है। 2079 साल में मकर राशि वाला व्यक्ति के लागी नया इन्वेस्टमेंट करऽ के लागी जे अपने योजना बनैले छी ओहिमे अवश्य रूप से ओहिमे हासिल करी। बार बार अपने के विघ्न बाधा के कारण अपने अपन एम के सुस्त कऽ दै छै। जेना अपने के हमरा अहाँके देखल जाइ छै कोई काम हम अहाँ प्लानिंग कैली और सुबह पता चलल कि अचानक जे मन सुस्त भऽ गेल या फिर ओहि प्रति जे एकटा जोश या जागर छल से अपने के ठंडा पड़ि गेल। तो राशि के हिसाब से ज्योतिष के हिसाब से अपने के सलाह देल जा रहल छै कि अपने अपन जोश के अपन काम काज के ठंडा नहीं होबे दिअ। जे अपने एम बनाबै छी, जे अपन एकटा रास्ता बनाबै छी, लक्ष्य बनाबै छी, ओहि पर अग्रसर भऽ कऽ ओहि पर एकदम तटस्थ भऽ कऽ अपने काम करू, 100% अपने के सफलता प्राप्त होत। और ओहि संबंध में अपने के जानकारी करी। भाई भरतार के साथ सामान्य वाद विवाद भऽ सकैया। जे मुद्दा मुकदमा इत्यादि संबंध में अपने के चलि रहल छै ओहिमे भी अपने की विजय प्राप्ति होत और धैर्य के साथ अपने के आबऽ वाला समय अपने के लागी लाभांश प्राप्ति होत। व्यवसाय में जे बिजनेस वर्ग छथिन उनका लागी अपने के कनी एडवर्टाइजमेंट इत्यादि अपने के बढ़ावा देबऽ पड़तै। जे अपने के मकर राशि वाला व्यक्ति छथिन उनका लागी एडवर्टाइजमेंट इत्यादि में अपने के बढ़ावा देवक चाही, प्रचार प्रसार में ध्यान देवक चाही। अपने के अपन काम काज बढ़िया छै, बशर्ते थोड़ा सा समय पर योग्य ज्योतिषी के सलाह लेकर के अपने के अपना जीवन के आगे बढ़ावक चाही। सामान्य ब्रेकर के द्वारा अपने अपन जीवन के रोक नहीं सकै छी, आगे में बढ़ैत रहू, सफलता अपने के कदम चूमते। जे विद्यार्थी वर्ग छथिन उनका लागे एहि साल अपने के बड़ा ही सुंदर और बड़ा ही सफलता के योग देख रहल छी। जे अपने के विज्ञान प्रविधि के व्यक्ति छथिन उनका लागे वैदेशिक योग भी अपने के बढ़ि रहल छै। जे अपने के मांगलिक कृत्य के लागे रुकल छथिन उनका लागे अपने के जीवन साथी भी प्राप्ति हेतै और संतान भी प्राप्ति होगा के योग देख रहल छी। आत्मविश्वास अपने के डगमगा सकैया, ताहि के कारण से मानसिक टेंशन और स्वास्थ्य में अपने के उतार चढ़ाव के स्थिति रहत। योग प्राणायाम और आहार विहार पर नियंत्रण रखबाक चाही। राशि रत्न के हिसाब से अपने के लागी शनि नीलम धारण करबाक चाही, अष्ट धातु में लगवा करके शनिवार के दिन बायां हाथ के बीच वाली उंगली में धारण करबाक चाही। भाग्यशाली रंग अपने के लागी सफेद और भाग्यशाली अंक अपने के 8 रहल अछि। अपने के लागी 2079 साल बड़ा ही सुखद, समृद्धवान और बहुत बहुत शुभकामना हमारा तरफ से शुरू करी अपने के कुंभ राशि से। कुंभ राशि जिनकर स्वामी है शनि, आई अपने के मंगल और शुक्र विद्यमान भेला से परिवार के साथ, अपने घर परिवार के साथ धार्मिक स्थल में तीर्थ यात्रा में जा सके छी और गंगा स्नान, तीर्थ यात्रा, मंदिर दर्शन इत्यादि और कुछ अपने के आनंद मौज मस्ती में इत्यादि भी अपने के खर्च भ सके। परिवार तथा बच्चा में भावनात्मक संबंध के साथ सबके सपोर्ट अपने के प्राप्ति है। अपन व्यक्तिगत काम के सबके साथ शेयर करना ही अपने के लिए बढ़िया नहीं है। कभी कभी कोई कोई काम में अपने के रुकावट भी प्राप्ति भ सकी है, जाहि के कारण अपने परेशान भ सकी छी। अपन एनर्जी, अपन एम, अपन लक्ष्य के एक निर्धारण करके काम करक चाही और वही प्रोजेक्ट के अपने के ल करके परेशान नहीं होना चाही। जे विद्यार्थी वर्ग छथिन उनको लागी अपने के विदेशादि गमन तथा सफलता प्राप्ति के योग देख रहल छी। व्यापारिक कार्य में योजनाबद्ध तरीका से अपने के सफलता प्राप्ति है। कुंभ राशि वाला व्यक्ति के लागी 2079 साल नौकरी, पद, पेशा इत्यादि से संबंधित प्रमोशन और अच्छा उन्नति प्रगति देख रहल छी। पति पत्नी में सामान्य खुशनुमा माहौल वातावरण बनल रहत। अपन कुशल व्यवहार के द्वारा कुंभ राशि वाला व्यक्ति अपन वातावरण उत्तम बना के रखता। स्वास्थ्य में सामान्य सर्दी, खांसी, जुकाम इत्यादि सब आ सकैया। परेशानी के नजरअंदाज नहीं करबाक चाही। स्वास्थ्य के स्थिति बढ़िया रह, अपन चेकअप भी इत्यादि समय पर करबैत रही। आहार व्यवहार पर अपने नियंत्रण रखी। अपने के लिए राशि रत्न के हिसाब से कुंभ राशि वाला व्यक्ति के लागी नीलम धारण करबाक चाही धातु में। शनिवार के दिन रात्रि में 8:40 पर बायां हाथ के बीच वाली उंगली में धारण करबाक चाही। अपने के लागी भाग्यशाली रंग छै हरा और भाग्यशाली अंक 8। एहि साल 2079 साल में अपने के लागी हरा रंग बढ़िया छै और 8 अंक अपने के लागी बढ़िया छै। 2079 साल के बहुत बहुत ढेर सारे शुभकामना के साथ साथ शुरू करी मीन राशि। मीन राशि जिनकर स्वामी अछि बृहस्पति, आई अपने के प्रैक्टिकल चीज में अपने ज्यादा विश्वास करब, भावना में नहीं बह करके अपन व्यवहार में प्रैक्टिकली रूप से अपने लावा सके छी। उचित निर्णय लेवे के समय छै। एहि साल अपने के नया नया कामकाज और आयाम भी अपने के प्राप्ति है। पड़ोसी के साथ या आसपास के व्यक्ति के साथ, मित्र के साथ वाद विवाद से बचबाक चाही। आपस में सबके साथ मधुरता के वातावरण बनल रहत। आय के अपेक्षा खर्च अपने के विशेष भ सकैया, जे अपने के चिंता के कारण भ सकैया और जे के कारण से अपने के क्रोध और चिंता भी आबि सकैया। व्यवसाय में, कार्य क्षेत्र में अपने के आंतरिक व्यवस्था के कारण कुछ उलझन रहत। कुछ अपने के बहुत ही नजदीकी व्यक्ति अपने के धोखा दे सकैया, जे के कारण अपने के कनी विचार करबाक चाही, विश्वास करके कोई काम करी। नौकरी पेशा के लेल अपने के अतिरिक्त भार जे अपने के बढ़ि सकैया। नौकरी पद पेशा में प्रमोशन और अपने के स्थान परिवर्तन भी होबऽ के योग देख रहल छी। मीन राशि वाला व्यक्ति के लागे 2079 साल में घर में पारिवारिक वातावरण बहुत ही सुंदर रहत, बढ़िया रहत। स्वास्थ्य के स्थिति सामान्य से बढ़िया रहत। स्वास्थ्य पर कनी अपने के देखरेख करबाक चाही। अपने के थोड़ा सा भी इधर उधर के खान पान पर अनियंत्रित भेला से अपने के स्वास्थ्य में बुरा असर पड़ सकैया, ताहि के कारण अपने अपन चेकअप और स्वास्थ्य पर ध्यान देबक चाही। जे विद्यार्थी वर्ग छथिन उनका लागि पंचम स्थान के स्वामी शनि मीन राशि पर बृहस्पति के वास भेला से अपने के शिक्षा के स्थिति में बड़ा ही सुंदर और बड़ा ही बढ़िया स्थिति वातावरण रहत। जे विदेश जा रहे रुकल छथिन उनको लागी वर्ष के अंतिम समय में माघ या फागुन इत्यादि के महीना में उनका लागी शुभ समाचार प्राप्ति हेतै। मीन राशि वाला व्यक्ति के लागी शुभ समय अछि। उनका लागी शुभ रंग बादामी रंग, बादाम वाला कलर अपने के लागी बढ़िया छै और भाग्यशाली रंग में, भाग्यशाली अंक में 3 अंक अपने के लागी बढ़िया छै। 2079 साल में खास करके विशेष रूप से मीन राशि वाला व्यक्ति के लागी माता भगवती बगलामुखी के पूजा करना है, भगवती के उपासना करना है विशेष रूप से लाभकारी सिद्ध है। राशि रत्न के हिसाब से देखा जाए तो अपने के लागी पुखराज सोना में या फिर पंचधातु में लगा करके बृहस्पतिवार के दिन तर्जनी उंगली में धारण करना है अपने के लागी लाभकारी सिद्ध है। के साथ साथ 2079 साल की बहुत बहुत शुभकामना के साथ साथ हमरो इजाजत दिया। धन्यवाद।